मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताक राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। अखन अहाँ सभक समक्ष कथा यात्रामे हम जे छै से अपना बिहार बोर्डके कक्षा 12वींके एकटा जे पाठ्यपुस्तक छै तिलकोर, ओहि तिलकोरमे सँ जे छै से कथा सब अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। काल्हि खना एकटा कथा रखने छलहुँ अमेरिकन राइटरके, आ आइ पुनः एकटा कथा किछु एहि तिलकोरमे देखलियै हँ, किछु विदेशी मूलके लेखक सबके रचना सबके अनुवाद, हँ, कहानी लिखने छथिन, जेनाकि पर्ल एसबकके काल्हि चानीक तितली अहाँ सभक समक्ष रखलहुँ, अहाँ सबके प्रतिक्रिया सब भेटल हँ, नीक लागल। तऽ आइ एकटा पुनः विदेशी मूलके राइटरके एकटा एकटा कथा अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। ओहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै हमरा एहि चैनलपर, एखन तक सब्सक्राइब नहि कयने छियै, आसकैत होइए सब्सक्राइब नहि अछि चैनल, तऽ सब्सक्राइब कऽ लिअ चैनल। सब्सक्राइब करैमे कोनो पैसा तैसा खर्चा नहि होइ छै, ओहिना सब्सक्राइब भऽ जाइ छै। सब्सक्राइब कऽ लिअ, सब्सक्राइब भेल रहत तऽ जखन हम कोनो नव रचना रखबै तऽ बिना कोनो समस्याके ओ सब रचना अहाँ सबके मोबाइलपर भेट जायत। तैँ बारम्बार कहि रहल छी, सब्सक्राइब कऽ लिअ। आ दोसर बात, इहो बात बारम्बार कहै छी जे एहिसब रचनाके फुर्सतमे पलखतिमे जखन समय रहए तखन जे छै से पूरा सुनबै, तकर बादे किछु अर्थ लागत। एहिमे हमर उद्देश्य एके गो अछि, मैथिली स्नेहीके माध्यमसँ सम्पूर्ण जतेक मैथिली साहित्य छै, मैथिली साहित्यके हम डिजिटल माध्यमसँ अहाँ सभक समक्ष एहि पटल परमे यूट्यूबके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष हम राखि रहल छी। किएक तऽ पुस्तक आब सबठमा लोक ने उघिके लए जा सकै छै आ भेटतो नहि छै सबठमा पुस्तक। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। आजुक जे कथा छै, एहि कथाके शीर्षक छियै गिरगिट, आ गिरगिट कथाके मूल लेखक छै अंतोन चेखोव। अंतोन चेखोव, ई अंतोन चेखोव जे छथि, ई हिनकर जन्म 1860 ईस्वीमे भेलनि आ 1904मे हिनकर निधन भऽ गेलनि। ई रूसक रसियन राइटर छथि आओर दक्षिणी रूसक तगन, मतलब हिनकर जे जन्म भेल छनि दक्षिणी रूसक तगनरोग नामक नगरमे भेल छलनि। तगनरोग हिनका नगरके नाम छलनि। हँ, लेकिन ई कमे वर्ष जीवित रहलखिन, अल्पायुमे हिनकर देहावसान भऽ गेलनि। परञ्च जतबा दिन लिखलखिन, खूब बढ़िआँसँ कलम झाड़िके लिखलखिन, साहित्यके सब विधामे लिखलखिन। तऽ एहन तरहके किंवदन्ती, एहन तरहके बात सब जे होइ छै अपनो ओतऽ इण्डियोमे जे छै, अपना हिन्दुस्तानोमे, अपना जे छै से मैथिली साहित्यमे कए गोट एहन रचनाकार सब भेला जे कि कमे समयमे चलि गेलखिन। तऽ खैर जे से, आइ हिनकर अंतोन चेकोव के जे रचना छनि गिरगिट, एहि एकरा रूसी कथा छलै। एहि कथाके इंजीनियर आशुतोष रंजन जे छै से अनुवाद केलनि, हिनका साधुवाद दै छियनि। आ ई कथा कक्षा 12वींके जे ई पुस्तक छै, एहिमे जे छै से समाहित छै। ताहि लए कऽ परीक्षार्थीगणके इएह कहब जे कथा सबके सबके सम्पूर्ण ढङ्ग सुनियौ, बढ़िआँसँ सुनियौ, कोनो गेस पेपर पढ़ैके जरूरत नहि पड़त। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। दरोगा ओचमेलोव नव ओवरकोट पहिरने, हाथमे एकटा मोटरी सम्हारने बाजारक चौबटियासँ गुजरि रहल छलाह। लाल केशवला एकटा सिपाही हाथमे पथिया पजियोने हुनक पाछू पाछू चलि रहल छथि। पथिया जब्त कयल गेल झरबेरी, झरबेरी कहै छै जंगली बैर सब जे होइ छै, ओकरा झरबेरी कहै छै। झरबेरीसँ लबालब भरल छैक। चारू दिस निःशब्द वातावरण। चौक पर एकोटा लोक नहि। दोकान ओ मदिरालय भुखायल कल्ला जकाँ खुलल केवाड़ ईश्वरक सृष्टिकेँ उदास दृष्टिए ताकि रहल अछि। एतेक धरि जे कोनो भिखमंगो लगपासमे दृष्टिगोचर नहि भऽ रहल छथि। बेस, तऽ तू काटमे बंगट नहि तन। ओचमेलोव कानमे ओचमेलोवक कानमे अकस्मात ईश्वर अबैत छनि। पकड़ि ले रे छोड़ा सब, भागि नहि पाबए। आ आब तऽ काटब निषेध अछि, पकड़ि ले। आह आ आह, कुकुरक किकियबाक स्वर सुनबामे अबैत अछि। ओचमेलोव घुमि कऽ देखैत छथि जे व्यापारी पिचुगिनक काठ काठक टालमे टालसँ एक कुकुर तीन टांगसँ नेंगराइत पड़ाइत चलि आबि रहल अछि। तथा एक व्यक्ति ओकरा पाछाँसँ खिहारि रहल छै। देहपर छींटक कलफदार कमीज, ऊपर बेसकोट तथा बेसकोटक बटम लुप्त। ओ कुकुरक पाछाँ लपकैत छथि तथा ओकरा पकड़बाक उपक्रममे खसितो पड़ैत ओकरा पछिला टाँग ओकर पकड़िए लैत छथि। कुकुरक कैं कैं तथा फेर वएह चिकरब जा नहि जा नहि पाबए दोबारा सुनबामे अबैत अछि। ओंघाइत लोक सभ अपन अपन घेंट नमराकेँ दोकानसँ बाहर देखऽ लगैत छथि आओर देखिते देखिते एकटा भीड़ टालक लग जमा भऽ जाइत अछि जेना जमीन फाड़िकेँ ओ सभ अकस्मात बाहर आबि गेल होथि। सरकार, बुझि पड़ैत अछि जेना कोनो झगड़ा फसाद थिक, सिपाही कहैत छथि। ओचमेलो बामा दिस घूमि भीड़ दिस चलि दैत छथि। ओ देखैत छथि जे टालक फाटक पर वएह व्यक्ति ठाढ़ अछि जकर बेसकोटक बटम नहि छलै। ओ अपन दहिना हाथ ऊपर उठौने भीड़केँ अपन शोणितसँ भीजल आङुर देखा रहल छथि। हुनक मादक मुखमण्डल पर स्पष्ट अंकित लगैत छैक, हँ, तोरा हम सस्तामे नहि छोड़लियौक सार! आओर पताका जकाँ उठाओल आङुर जेना हुनक विजयक उद्घोष कऽ रहल छल। ओचमेलोव ओहि व्यक्तिकेँ चीन्हि नहि जाइ चीन्हि जाइत छथि। ओ सोनार खुकीन थिक। भीड़क बीचो-बीच अगिला टाँग पसारने तथा अपराधी एक उज्जर ग्रेहाउंड पिल्ला दुबकल ऊपरसँ नीचाँ धरि कँपैत। ओकर मुँह ओ दाँत नोंखगर छैक आ पीठ पर पीयर दाग छैक। ओकर नोरसँ भीजल आँखिमे संकट, भय ओ विवशता स्पष्ट रूपेँ देखल जा सकैत अछि। की उपद्रव मचल अछि एतऽ? ओचमेलोव कन्हासँ भीड़केँ चीरैत प्रश्न करैत छथि। तोँ आङुर किएक ऊपर उठेने छह? के चिकरि रहल छल? सरकार, हम चुपचाप अपना बाटे जा रहल छलहुँ। खुकीन अपन मुँह पर हाथ राखि उकासी करैत कहैत छथि। हँ, विचित्रसँ हमरा लकड़ीक विषयमे किछु काज छल। विचित्रसँ हमरा लकड़ीक विषयमे किछु काज छल। अनचोकेमे नहि जानि किएक ई अलच्छा हमरा आङुरमे काटि लेलक। वएह कुकुर। ई अलच्छा हमरा आङुरमे काटि लेलक। सरकार क्षमा करू, मुदा हम उद्यमी लोक छी आर आओर हमरा काजो बड़ टेढ़ अछि हमर। एक सप्ताह धरि प्रायः हमर ई आङुर काज करबाक योग्य नहि भऽ पायत। हमरा क्षतिपूर्ति दिया दिअ। आओर सरकार, ई तऽ कानूनमे कतहु नहि लिखल अछि जे जरलाहा पशु काटैत रहए आओर हम चुपचाप सहैत रही। जँ हम सब एहिना काटय लागी तऽ जियब दुष्कर भऽ जायत। ओ अपन तर्क देलकै जकरा आङुरमे कुकुर काटने रहै जे एहिना यदि हमहूँ काटऽ लगबै तहन तऽ सबके जिनाइ मुश्किल भऽ जेतै। तेँ लए कऽ ओकरा दण्ड दिअ, हमरा हर्जाना दिअ। बेस। ओचमेलो गरा साफ कऽ कऽ भृकुटी तानि कहैत छथि, ठीक अछि। बेस, ई कुकुर अछि। ई कुकुर अछि केकर? हम बातकेँ एतहि नहि छोड़ब। एना कुकुरकेँ छुट्टा साँढ़ जकाँ छोड़बाक मजा चखा देब। लोक कानूनक अनुकूल नहि चलैछ। हुनका संग आब कठोरतासँ आगाँ आबऽ पड़त। एहन अर्थदण्ड देब जे मस्तिष्क ठीक भऽ जायत दुष्टक। तुरत बुझबामे आबि जायत जे कुकुर तथा एहि प्रकारक मवेशीकेँ एना छुट्टा छोड़ि देबाक परिणाम की होइ छै। हम ठीक कऽ देब हुनका। यल्दीरिन सिपाहीकेँ सम्बोधित करैत दरोगा चिकरैत छथि, पता करू जे ई कुकुर अछि ककर आओर प्रतिदिन तैयार आओर प्रतिवेदन तैयार करू। कुकुरकेँ झटपट मरबा दिअ। ई सम्भवतः बताह होयत कुकुर। हम पूछैत छी जे ई कुकुर अछि ककर? ई कदाचित जनरल झिगालोवक हो। भीड़मे सँ केओ बजलै, जनरल झिगालोवक ई कुकुर छियै। जनरल झिगालोवक? यल्दीरिन, कनेक हमर कोट तऽ उतारू। ओह, बड़ गर्मी छैक। बुझि पड़ैत अछि जे बरखा होयत। बेस, एक बात हमरा बुझबामे नहि अबैत अछि जे ई कुकुर तोरा कोना कटलकौक रे? ओचमेलोव खुकीनक दिस घुमैत छथि, ई तोरा आङुर धरि पहुँचल कोना रौ? ई बेचारा नैनटा निरीह पशु आओर तोँ मांसल मेदुर पुरुष, कोनो काँटी ताँटीसँ आङुर छिला लेने होयत आओर सोचने होयत जे कुकुरक लाथे क्षतिपूर्ति प्राप्त कऽ लेब। हम खूब बुझैत छी। ई काँटी ताँटीमे नोछार तोरा लागि गेलौ हँ, कुकुर नहि कटलकौ हँ। तोरा एहन दुष्ट दुष्टके तऽ हम नस नस चिन्है छी, दरोगा कहलकै। ई ओकरा ओकर मुँहमे सुनगैत सिगरेट लगा देलक। सरकार, बस एहिना हँसी ठट्ठामे, आओर ई कुत्ता बुड़बक तऽ अछि नहि, ओ काटि लेलक। ओछ लोक अछि ई सरकार। आँय रौ कन्हा, फूसि किया बजै छँ रौ? जखन तू देखबे नहि केलही तऽ झूठ किया कुरबै छँ? आओर सरकार तऽ स्वयं बुझनुक छथि। सरकार स्वयं बुझैत हेता जे के मिथ्यावादी अछि आ के सत्यवादी अछि। जँ हम फूसि कहै छी तऽ न्यायालयसँ निर्णय करा लिअ। कानूनमे लिखल अछि। आब हमसभ समतुल्य छी। स्वयं हमर भाय पुलिसमे अछि। बुझा दैत छी। हँ, बन्द कर ई घोंघौज। नहि, नहि, ई जनरल साहबक कुकुर नहि अछि, सिपाही गम्भीरतापूर्वक बाजल। हुनका लग एहन कोनो कुकुर अछिए नहि। हुनकर तऽ सभ कुकुर शिकारी पोंटर अछि। तोरा ठीकसँ बुझल छौ? जी सरकार, हमरो बुझल अछि। जनरल साहबक सभ कुकुर उत्तम प्रजातिक छैक। एकसँ एक दामी कुकुर अछि हुनका लग। आओर ई इहो कोनो कुकुर जकाँ कुकुर अछि। देखू तऽ, विशुद्ध दुब्बर जुरपित्तीवला कुकुर। के राखत एहन कुकुर? हँ, अहाँ सभक बुद्धि तऽ भ्रष्ट नहि भऽ गेल अछि? जँ एहन कुकुर मॉस्को अथवा पिट्सबर्गमे देखबामे आबि जाय तऽ बुझैत छी जे की हेतै? कानून कानूनक बिनु चिन्ता केने एक्के मिनटमे ओकरासँ निस्तार लऽ लेल जायत। कुकिन, अहाँकेँ चोट लागल अछि आओर अहाँ एहि घटनाकेँ ओहिना नहि टारू। एहन लोक सभकेँ मजा चखेबाक चाही। एना काज नहि चलत। ओचमेलोव टिटकारी दैत बाजल। मुदा सम्भव अछि जनरल साहेबक हो। किन्तु अपना आपसँ सिपाही पुनः कहैत छथि जे एकर माथ पर तऽ लिखल नहि छै। जनरल साहेबक छहरदीवालीमे हम काल्हि एकदम एहने कुकुर देखने छलहुँ। हँ हँ, जनरल साहेबक तऽ थिक। भीड़मे सँ केओ टिपलक। फेर कहलकै, यलदारीन, कनि कोट तऽ पहिरा दिअ। बसात बहि रहल अछि, हमरा जाड़ लागि रहल अछि। कुकुरके देखियौ, तैँ एकर नाम गिरगिट छै। आब एहिठमा जनरल साहबके कुकुर छियै कि नहि छियै, ओहिपर मे पहिले बेर जे छै से गर्मी फूकि देलकै दरोगाके। आ फेर आब ओहिठमा जहन क्लियर भेलै जे नहि, ओ पहिने तऽ कहलकै जे जनरल साहबके नहि छियै, तऽ ओ कहलकै कोट उतार। आब जे फेर कहै छै जे जनरल साहबके कुकुर छियै, तऽ कहै छै जे कोट पहिरा, हमरा जाड़ लगैए। यानि इएह भेलै गिरगिटिया रङ्ग बदलनाइ समय देख कऽ। तैँ एकर नाम गिरगिट राखल गेल छै। बसात बहि रहल अछि, हमरा जाड़ लागि रहल अछि। कुकुरके जनरल साहबके ओतऽ लऽ जाउ आओर ज्ञात करू। कहि देब जे एकरा बाट पर देख हम घुरेलहुँ अछि। आओर हँ, देखू, इहो कहि देब जे एकरा बाट पर नहि बहरा दैत। ज्ञात नहि जे कतेक दामी कुकुर हो, आओर जँ एहिना लुच्चा सब एकरा मुँहमे सिगरेट ठूसैत रहतै तऽ अभागल कुकुर चौपट भऽ जायत। कुकुर बड़ सुकुमार होइत अछि। आओर हाथ नीचाँ कऽ, आओर हाथ नीचाँ कर, गदहा नहितन। अपन मैल आङुर किएक देखा रहल छेँ? पूरा दोख तोरे छौ। कुकुर कटलकौ, तोरा दोख छौ, तोरे दोख छौ। इएह जनरल साहबक भनसिया आबि रहल अछि, ओकरेसँ पूछि लेल जाय। हौ हौ प्रोखोर, कने एम्हर तऽ आबू भाय। एहि कुकुरके देखू, अहाँ ओतुका तऽ नहि अछि? दुर्जो, हमरा ओतऽ कहियो एहन कुकुर नहि छल। एहिमे पुछबाक की छल? व्यर्थ समय नष्ट करब अछि। ओचमेलोव कहैत अछि कहैत अछि कहैत छथि, आवारा कुकुर अछि। एतऽ ठाढ़ ठाढ़ एकरा विषयमे बात करब समय नष्ट करब थिक। कहि देल कहि देल ने, निकम्मा अछि तऽ बस निकम्मे अछि। मारि दिअ आ खिस्सा खतम। हमर तऽ नहि अछि, प्रोखोर फेर आगू कहैत छथि, मुदा ई जनरल साहबक भाय साहबक कुकुर अछि। बुझि पड़ैत अछि हुनका ई प्रजाति पसिन छनि। की? जनरल साहबक भाय साहब अयलाह अछि? व्लादिमीर इवानिच विस्मयसँ ओचुमेलोव बाजि उठैत छथि। हुनक मुखमण्डल आह्लादसँ चमकि उठैत छनि। कने विचारू तऽ, सुआइत, हमरा बुझलो नहि। एखन रहता की? हँ, कने सोचू। ओ अपन भायसँ भेँट करय अयलाह अछि आओर हमरा बुझलो नहि जे ओ आयल छथि। ई तऽ हुनके कुकुर थिक, बड़ हर्षक बात अछि। एकरा लऽ जाउ। कुकुर नीक आओर कतेक तेज अछि, एकर आङुर पर झपटि पड़ल। हा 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 हा, बस। हूँ, आब कप आब आब काँपऽ नहि। गुर्र। दुष्ट तमसायल अछि, कतेक हँ बढ़िआँ पिल्ला थिक। प्रोखोर कुत्ताके शोर पाड़ै छै तथा ओकरा अपना सङ्ग लऽ हँ टालसँ चलि दैत अछि। भीड़ हँ खुकीनपर हँसऽ लगैत अछि। हम तोरा ठीक कऽ देबौक, ओचमेलोव ओकरा धमकाबै छै आ अपना ओवरकोटमे समटैत बाजारके चौबटियासँ अपना बाटे चलि जाइ छै। तऽ बेस, ई कथा जे छै से एकटा रसियन राइटरके कथा अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ गिरगिट। ई कथा केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, फेर कहै छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केनाइ आवश्यक अछि। सभ तरहके हँ साहित्यिक, मैथिली साहित्यके सभ विधा जे छै से हम अपना एहि चैनलपर मे निरन्तर राखि रहल छी। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।